तिरंगा, खाल तिरंगा, गोरिया हो फाड़ के चल झाड़ के, खाल तिरंगा, गोरिया हो फाड़ के चल झाड़ के, बाकी आई है तवार के झाड़ झाड़ के, बाकी आई है तवार के झाड़ झाड़ के। बाप के हुआ रे बड़का भाई के शादी ने भेल त की भ गेलै आय, ओकरा चलते हम बैसल रहती का बैसल रहती, त्या दुआरे जो है हम चुपके से गए आ तुम्हारा मैं जो है सोई हुई थी और वहां से उठा के तुमको ले आया है ना, अब माला पहना करके जो है अपना घर ले जा रहा हूँ। ये हमरा तो डर लगे अपना माई से। अरे माई को काहे ले अब तुमको टेंशन है, अब तो तुम जो है मेरे धोके रहो, काहे कि तुम्हारा माई बाप बुझे कि नहीं, मौसा फूफा सब हम ही हुए। आइए अहाँ तो कहिए हम अहाँ के साय लगब त अहाँ कहै छी मौसा लगबै। कहने का मतलब यही हुआ कि सब कुछ अब हम ही लगेंगे है ना, माई का चिंता अब आपको नहीं करना है। आइए अहाँ के बड़का भाई कुमारे है, यहाँ शादी करे ले तो कोई बोलत नहीं ना के घर में। देखिए बहुत सारे लोग जो है गांव घरे मेरा दोस्त महिम से बियाह शादी कर लिया, लेकिन हमरा जो है अखन तक बाबू जो है दिमाग नहीं लगा रहा था कि छड़ा का बियाह होगा कि नहीं होगा। कत्ते ले हो रहा किए उसको कि बाबूजी जल्दी से हमको मौगी खोज दीजिए, तो कहता है कि जब बड़का भाई तुम्हारा जो बचले है हैं और तुम्हारा शादी हम कर देंगे, तई दुआरे आशा बाती खोजत खोजत जे है बाद में जाकर यहाँ से हम कॉल ले लो। आइए तो अहाँ के बाबू हमरा एक्सेप्ट करते कि ना? पूरा एक्सेप्ट कर लेते, आ यदि नहीं करते तो सीधे लली के चाप देबै आ गर्दन के मचोड़ देबै है ना। अहाँ खातिर हमरा खूनो करे पड़ते तब खून कऽ देबै का। हम दू भैयारी छी, हम भेलियै बड़, हमर छोटका भाई है कन्हा गाँव घर में घूमै, बड़ भाई भऽ के हैया खाना पीना बना रहल छी। एहि दुआरे बना रहल छी कि बियाह शादी नहीं भेल, आय अगर बियाह शादी भेल रहितै तऽ हमर कनिया खाना पीना बनैतै, आ नहीं भेल ताहि दुआरे हम अपने बना रहल छी। की करू, एहि बात पर हम बाबू के कते बेर विचारो रखलियै, कहलियै बाबू हमरा बियाह शादी कऽ दे ताकि घर के गृहणी एतै अपन घर सम्हारतै खाना पीना बना के दे। बाबू अपना भरि तक केलकै प्रयास, एबो करै छै कोनो घटक तऽ हमरा योग्य लड़किए नहि भेटै छै जे जे घर के पूरा सम्हारि के राखै, हम जे चाहै छी तेहन लड़किए नहि भेटैया, अब की करू। यह मेरा घर हुआ, देखिए यह घर है। हाँ बाप रे बड़ा निक छे, यही मेरा घर हुआ। ई हमर भाय छोटका कजी केलकै रे भाई, ई कोन छोरी के उठा के लऽ के चलि एली बुझा। डार्लिंग बैठो बैठो रे बौआ रे रे झोरबा। हाँ रे ई तू की केलियै भाई, ई के छोरी रे? अब माला देखै छौ पेरने छा दुनू गोटा। बियाह कर लिए भैया, बियाह कर लेली? हाँ रे भाई, अरे तू ये ना केना बियाह कर लेबी पहिले? अरे बौआ तोरा चलते हम बैठल रहतिया, बैठल रह तोरा चलते हैं रे तोर कते दिन अपना बाबू के हम कहलियै आइए जे हमरा बियाह कर दे बियाह कर दे, त बड़का कुमार बचले हो तू करबिही। सही बात नहीं कहै छलौ बाबू, सही बात नहीं कहै छलौ। अरे बड़का भाई के बियाह शादी भऽ जेतौ तब न तू करबिही। ओ तोरा चलते हम बैठल रहतियै, ताहि दुआरे हम गेलियै आई बेचारी के एकरा माय लंग से उठा के लऽ एलियै माला पेरहा के। अरे माले पेरहा के? हाँ मांग में सिंदूर, सिंदूर कोन बात है का बुझा, सिंदूर कोन बात है? अरे माला पहन लेले दुनू के तो शादी हो गेलै। अरे तोरी बहिनी बुझा बुझा, अत जेठ भाई पड़ल छै छोट भाई बियाह कऽ लेलकै, ई केना हेतै? गाँव समाज के लोग सब चित नहि भेलै, केना नहि अंचित भेलै जाना? गाँव घर के लोग सब तो की सबे सकाल बियाह शादी कऽ लेलक, अब हमर जिंदगी जे दंदना क करते की डार्लिंग। बाप रे बाप, हे भगवान, अब कोनो घटक कोई एतै हमरा पर, कोनो घटक नहीं एतै। जे भी घटक एतै कहतै कि छोट भाई के बियाह भऽ गेलै, बड़ भाई अखन तक पड़ले छै। आय जे हमरा बियाह शादी होइते आब तऽ इहो बंद कऽ देलक, बियाह शादी आब तऽ नहीं हैत हमरा, नहीं हैत। तू जे ओनाहिते झाम बुड़ैत रह, ओना झाम बुड़ैत रह। एना केना झाम गुरबै रे, एना केना झाम गुरबै? हम अखन के अखन जाइ छियै बाबू के हम बजा के। ए उ बेथुल्ला बाप त जे हमरो कुमार छोड़ दी त तोरो कुमार त छोड़ना है हा, ओकर चक्कर में तोरा बियाह हो ने होई। तोरी बहिनी उ त बेचारी हमर मन से जे मन है तो से करबे, जे मन है तो से करबे रे। किया ने किया ने अपना मन से? हम अखन जाइ छियै बाबू के बथानी पर से बजा के आनै छियै। जा ना तोरा हम देखेबौ के बुझै छी आइयो अहाँ के भाई त गेलक अहाँ के बाबू के बुला के लाबी हमरा त डर लगे बड़ भाई छै कुमार ठिल्ला है अखन तक विवाह शादी नहीं भेलै हन किया कि उ बाप के भरोसे रुकल। हां हम जने हम जे रुकती त फेर केना होइते दुनू आदमी। हमरा रास्ता में कहली ना जे हमर बड़ भाई कुमारे छै। एते हरियरी देने छौ आ खाली चोकर चाही तोरा। बाप रे एहन देखलू नहीं बेटा सबके एको गो बेटा आबै नहीं या माल पीछे खाली फुटानी में रह लागल। कनी बड़का कहियो दैया ई छोटका त और बैठ के फुटानी करबे रहै छै हरदम। माल जा एते माल छै 5 गो माल छै आ से नहीं देखै ला कोई आबैया तंग रहै छी माल पीछे। बुढ़ारी में हमरा बैठ के बैस के खबाक चाही आ से हम सब काम हमरे करऽ पड़ैया। अमहर बैठ के माल जाल के देखनाइ अमहर बैठ के दोहनाइ तुहनाइ खो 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 ले ले खो कोई नहीं देखैया सब चीज हमरे करऽ पड़ैया। तोरो खाइत की होइ छौ सौंसे थैर सब एनाहिते घिनायल छै एको रत्ती नहि साफ साफ करै लए आबैया। भरि दिन की की हम करू हमर कुट्टी काटू की भेल बाबू की भेल बौआ बाप के यलुआ तू बथानी पर रह बथानी पर रह जाय बेटा पर तोरा नाज छला। हां गुमान छला उ बेटा त आब तोरा गुमान आ नाज सबटा तोड़ देल। बरे ई की बाजै छी तू रे की बाजै छी किछ से किछ हम सही बात बाजि रहल छिया। हां तू यहाँ कह। हां हम त बड़ छिए। हां तोर बड़ बेटा छिया ना। हां बड़ छी आ छोटका बेटा तोहर की काम केलका से तोरा पता छ? हमरा के नहीं कोन पता छी से हम बुझै छियै। आइ हो बड़ भए रहतै पड़ल आ छोटका की करतै दोसर छौड़ी के लऽ के आबि जेतै माला पेरहा के आ कहतै हमर बहू ये। अरे तोरी के से बात छै। हां तू देखलही? हां देखलियै। बाप रे बाप नाक कान कटा देलक नाक कान कटा देलक। आ मांग में सिंदूरो नहीं छै माला पहिरने छै आ कहै छै हमर बहू ये। अब कहक छोटका भाई बियाह कऽ लेतै आ बड़का भाई पड़ले रहतै से अन्हेर भऽ जेतै बेन माल माला पहिर लेतै आ सिंदूर रहबे नहि करतै तब कना विवाह भऽ जेतै। उएह तऽ कहै छियौ कुमार के कुमार छौड़ी के लऽ के चलि एलऽ से रहो नहि देबै हम घर में सीधे निकालि देबै ओकरा। सबटा तोरे मन बढ़ायल हऽ। कथी सबटा तोरे मन हम मन बढ़ेने मन तऽ होइया तोरे लाली पकड़ के सोझे चापि दिअ। बाजै के नहि छौ अथी। हम कहै छियै हमरा बियाह शादी करा दे बियाह शादी करा दे। हमर तुरिया के जतेक छड़ा मोरा छलै सबके बियाह शादी भऽ गेलै हमरा से छोट छोट के बियाह भऽ गेलै। आ हम अखन तक साला के कुमारे छी। जे हम खोजै छियै ते मिलतौ तब ने हम करा देब। कथी मिलतै? छोटका आबे लोक चलि एलै ने। आब गाँव घर के लोक सब की कहतै छोटका भाय के बियाह भऽ गेलै आ बड़का अखन तक पड़ले छै तऽ बुढ़बक बनेतै हम कहाँ कहै छी नहि बनेतै ताहि दुआरे कहै छै। चल ने तो चला जल्दी देखै छै नहि हम डटलू फेन कथी चला जते ओ बुझि रहल ना करी। हां उ तऽ कुमारि छेबे छै। हां ओकरा से हमरे बियाह करा दियौ। चल ने तऽ हेतै जोगाड़ तऽ भऽ जेतै तोरा की छै। चला अपना दुनू आदमी के जिंदगी आब कते नीक से बीततै। आँय आ ओनाहितो जे अहाँके माय के ऊपर से बहुत बड़ा भार उतरि गेल कियाकि अहाँके बियाह के लेल बेचारी के बहुते खर्चा करे पड़तै। आँय अरे माय के बात छोड़ू अहाँ के भाईजी गेल अहाँ के बाबू के बुलावे ला हमरा तऽ बहुत छोड़ू डर ना लगैया। रे यहाँ खातिर जे बाप के मारे पड़तै गोली तऽ मारि देबै। सच में? हाँ रे यहाँ से प्यार केने छी गाना नहीं सुन लिया यहाँ सब। अरे प्यार किया कोई चोरी नहीं अरे छुपके से आहे भरना क्या जब प्यार किया तो डरना क्या वो जब प्यार किया तो डरना क्या। ई डरतै नहि केना ओकरा तऽ हगा हगा फड़िएबै ओकरा मोने हम चलो देबै जे चाहतै से। रे झुरबा बुझा घर में घुसल है देखा घर देखा घर में घुसल है घर में घुसल है एकरा घर से बाहर करा रे बाहर निकाला। अरे केवाड़ी कौन भाई का रहा है? हम तऽ कहबै छै खल्ला के खल्ला है कौन है? आय समझना के बाबू छियो ये वहां के समझना चाहिए आपको तो यहाँ बेटी पुतौ जो सुता हुआ है। आय हल्ला क्या कर रहा है यहाँ? आय चल जाओ बाप बाप समझियो रे तोरा समझबाक चाहिए। निकल खोल निकल। क्या बात है? की बात छै? क्या बात है? देखी केली तू देखा आय देखा की केली तू? अरे इसको मैं अपना घर में ले आया हूँ अपना पत्नी बना करके। अरे तोरी के बाप रे न सनूर देल छै न किछो तब कदा भऽ गेलै रे बीमारे। इसमें सिंदूर देने की क्या जरूरत है? कथी नहीं प्यार और कर ना रहे थोड़े हैं। बाजै छै प्यार से रे। ये बेचारी अंदरे अंदरे समझ हमको पति हुए समझ बड़का पड़ले छै आ छोटका तू कोन लेलही रे। ओ बाबूजी हां भागै छी के भागै छी डर लागै छी उरी ढरी के कहां पता लगती है एक नंबर के खबरदार हम उरी ढरी नहीं एक मिनट बच सकै छी सीधा पाके पाके लड़की के घर में बैठा लेता है आ गांव समाज के लोग सब छोड़ देती चलो नहीं देतो रे भाई चलो नहीं देतो तोरा चलते बैठल रहते हम तोरा चलते आय तोरा कत दिन हम कहलिए रे बाबू हमरा बियाह करा द करा द पहिले अकरा हते तब ने रे पलक बड़का करबै तब तोरा हां त सजा ने जे नियम छै तो पहिले बड़ भए के ने होए बियाह कोन छोट भए करे है चल बड़ भए पड़ल रह जेता छोट भए बड़ भाई छै तोरा मौगी पर मन नहीं जाय है त कहां से क देता अरे भाई सरवा कुपातर रे बड़ मन होए बियाह करी केकरा ने मन होए बियाह करी हमरा नहीं जाके बियाह क लिया ना हम त से प्यार करी आई त कहलक बाबू के तू ई बात कहलिए नहीं कहलिए नहीं बाबू तोरा हमरा बियाह करा दे से त कहबे कली तू नहीं कहली से बात छै हमहु जोगार में लागल छलिए होती के उहे ना दुआ लेट भेल जाय छलै कहले सब सके शादी नहीं करब त हमहु कुमारे रह जा ते दुआ का से हम क लेली का से नहीं हेतौ से कह देना अखन त तू बियाह होने केने छी सिंदूरो ने देने छी एकरा से करवा दी से केना होतै करवा अरे अरे एहन केहन बात छै ये ठीक रह करे प्यार करे अरे हमर बहु बन के रह ना तू नहीं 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 एहन बात नहीं भऽ सकै तू आबे जोड़ी नहीं खाइ छो रे हां तू आबे जोड़ियो कहां खाइ छो बाबू जोड़ी खाइ छो हमरा अते स्मार्ट के है के एहन कहां छै जींस पहनने छै टी शर्ट पहनने छै ऊपर चश्मा है देख बौआ एकरा में मैच करे है नहीं करे छै के कते एक बात कान खोल के अरे हमर भैंसुर छै ना छुआबे करौ चुप अरे ई बड़का भैया भूतबा है का ओकरा में मैच अखन भैंसुर नहीं है अखन सिंदूरो नहीं तुमको दिया है हमर भैया इसीलिए ना हम कहते हैं जब तक सिंदूर नहीं दिया है तब तक ये आपको जो है लिखित विवाह नहीं है मौखिक विवाह है मौखिक विवाह के मोजर नहीं होय छै लिखित कह लेतै त लिखित के मोजर होय छै नहीं हो हम हरगिज ने का छोड़ सकै छी छोड़बी ही के ना ना छोड़े पर तोरा बाप के भैया माय ई के हेरो पर ई के ई हमर भैया है माय है हमर के धो छी तू हमरा बहिन के उठा ले तोरा बियाह करे तू हमरा बहिन के हां का सूट क दियो का सूट क दियो तोरा बियाह करे के छलो त हमरा कहते रह अच्छा घर बार खोज के बियाह दान करते हो ई बेठुन्ना में कथि देखली ई बेठुन्ना में कथि देखली तू देखिए माई जी मैं आपके बेटी को खुश रखूंगा हां मेरे पास जमीन जथा है ना बाबू अरे बाबू ओकरा ओकरा पक्ष में नहीं बाजा ओकरा पक्ष में नहीं हम बजे चाक लड़की के ब्याह बंदूक रखले छै दुनू बाप बेटा के ठोक नहीं दे हां तै दुआरे ओकरा पक्ष में नहीं बाजा बाबू तू आप गलुआ बचो तो आप पक्ष में दे जमीन जथा कहते ऐसे कई दो के ना मासा उसके नहीं है नहीं है नहीं है हमरा से नहीं है जमीन जथा ये ये से घरे जमीन जथा केतना रह है भैया अपन बेटी यहां के नहीं देता नहीं दे भैया सुनक ना तू तो पहले ही था ओकरा मार एकरा ए धोची मारते मारते हम ठीक कर देबो हम मारते अरे ओ बाप के हम कसाई है हो आई सीधे लटिया दे बढ़िया ठीक करे छै मार दो ये गोली का मार दो गोली हम गोली मार दो सुना जा जा तू सब टुक टुक ताकै छै हमरा मार काल होय जबे ठीक करे छै तोरा जे करे छै ठीक करे छै छोड़ दा जे जे बाप के एकर बाप के एकर बाप के एकर बाप के बाप के दबाई मत बा भूटा मत दबा हमर बाप भेले केहन भरुआ जे बेटा बियाह क के लिए एको बार त कुछो नै कहलकै हाय केना नै कुछ कहलकै बाप रे बाप हमर बाप तरीका से बाजे ओ तरीका से बाजे है अरे अहाँ सब के शर्म नै होई है अहाँ के शर्म नै होई है निर्लाज बेटी जे उड़ाइल गेल त बेटी के ध्यान नै दै अहाँ नहीं बाजू अरे सासु माय ने कहू आधा जमीन के हिस्सा हमरा होतै ओइ में तू भाई छियै ना गलती लड़का के ने हमेशा होई छै गलती देख कर हो एक कर जब तक ये हाथ नहीं मारे तो हाथ थामे के हिम्मत के ना भरले ये ये हाथ देखो के ना भैया हमर बात सुना हमने ढोरवा से बहुत प्यार कर छे आ ढोरवा बगैर हम नहीं जी पाबै एहि के लिए हम दुनू के शादी कर लेलिए आ हम तोरा नहीं जी पेबी त ठीक हो मोरला तैयार हो तू हां मार दे मार दे अरे प्रिय बाबू बाबू है के गोली छिटक के अपना सबका लग सकै है कोनो ठीक नहीं कोनो ठीक नहीं छै अच्छा तू मरबी ना तू तो जिंदा रहबा यहां मरतो सारा बस हमरा भाई के छोड़ दिया ए साला ए एखन तो कहै छै छोड़ ओकरा ओइ चौड़ी के चक्कर में नहीं रहने त मारल जेबे तू देखे नै छी गुंडा मावाली ओकर भै छै भैया छौरी बड़ नीक है का रे बौआ छौरी मौगी त बहुते मिलतौ आ गोली मारि देतौ तोरा तब की लेबही तू से त बाप के जलुआ लेतै त त टिंगा बिदर फुलबरिया हम चलि जेबै तब आइ त की करियै की करियै आखिर कते दिन तक हम कुमार रहबै बैसल कते दिन तक रे हम छियै ने रे तोरा से त जेठ छियो हम आ हम केना रहै छियै तेने ते तू रहिया हमरा नहीं रहल जाइ है का लड़की सबके देखै छी त हमरा मन अखुलाइ है जो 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 मार चल गुस्की I love खींच ढोरवा I love you खींच बेटा छुए दीने भूत जे सवार हो सबटा भूत मैं तेरे बिना नहीं जी पाऊंगी बाप के ललुआ नहीं जी पाऊंगी अब ल ले ल ले कौन घुसके लेबे आ घुसका लेबे ल कि हां तू दोनों आदमी निदरदा बेदरदा भ से नहीं जाए अरे कुकालो बेटा भ जाए कुकालो भाई भ जाए है एक दूसरा के साथ दे है का लेकिन तू तो साथ देला बाप के यलुआ साथ दै छै हनन साथ तोरे हनन के साथ देतो रे कुकरम जान करबी तेने न फल मिलतो तो गलती हमरे में है का हमरे में गलती है तोरा कहै चलिए बौआ रे हमरा से बियाह करा दे हमरा से बियाह करा दे ताकि लिखित भ जेतै आ से केली ने रे जमीन जथा हड़पला से नै होइ छै रजिस्ट्री कराला से होइ छै सही बात कहै छै हड़प लेलियै भ गेलै तो ऐसे करबै त ठीक रहतै का ना हमरे भेलै ना तोरे भेलै और खींच के लऽ गेलै ओकर में ले ले तै दुआरे कहै छै जो खाना बना खाना बना जो हम दुनू बाप जाइ छी बथानी पर बथानी हमरा फुल पैंट में लाग जा तू कर खा लाग जेतो लाग जेतो ओइला कोनो गम नहीं कन अब जो चूल्हा बुझियो ई फुल पैंट जींस पेर के हमरा खाना बनायल होतै आइ दसक बंधुआई सब कहियो आइ गलती हमरे में छलै का अते हमरा उतावला नहीं होय के चाहिए अते उतावल नहीं होय के चाहिए ऐ जे नियम है ओहि हिसाब से आदमी के चलबाक चाहिए अब घर में बड़का भाई कुमारे बचल है आ छोटका जे कहते हमरा पहले कऽ दिअ से केना होतै ताहि दुआरे कहै छै अपने सबके जे गलती हम कऽ देलहुँ से गलती अपने सब नहीं करब।